हयो चुनालाल बौआ यो, हयो गिदाय गिदाय, पानिओ छै, पानिओमे गिर पड़तै। किया कानि रहल हयो बौआ? गिदाय गिदाय, की भेल? कथी ला कानै छी? गिर गेलियै? हँ। चाची, नहि गेलियै। एम्हर आउ, एम्हर आउ। की कहू चाची, अहाँ सब तऽ जनते छियै, हमर अपन माय जहिया से गेलै हन दोचल धान, तहिया से सतीली माय हमरा बड़ दुख दैया। खाली मारबे पीटबे कऽ लैया, खाय लए जाइ छी तऽ खाय लए नहि दैया। ये की कहै छी? अरे मारत किया नहि? कियाकि ओ अहाँके अपन माय थोड़े है, ओ तऽ सतबा है। ओ जन्म देने छै जे ओकरा माया दरोग रहत? आँय, आ सोचे के तऽ अहाँके माय के चाही जे जन्म दऽ देलकै बच्चा के आ अपना शौक के लिए जे छै दोसर बियाह कऽ लेलकै, अपना शौक सोगारत पूरा कऽ रहलै हन, अपना बाल बच्चा पर ध्याने नहि छै। नहि जाने केहन मौगी छै, ओकरा तऽ पिलुआ फड़तै, भगवान ओकरा कतौ बास नहि देतै ओहन मौगीके। कहू तऽ, अरे जकरा बाँझ जे छै से बाल बच्चा लए कलटै छै, आ आइ काल्हिके दुनिआँमे एगो एगो मौगी एहन भऽ जाइ छै जे अपना जलमल पर नहि माया छै, तऽ ओकरा किया मान माया एतै? ओकर जलमल अहाँ थोड़े छियै। चाची, की बताबू, एतबे नहि, अरे काम कऽ दै छै तैयो आ नहि कऽ दै छै तैयो चेला लोग के मालक, चेला लोग के खाय ले जखन जाब तखन की कहते या ना, हम चेला से दाग देबो तोरा। आ कोरनाटी लोग के मारे ला दौड़ा लान कच के बगलू होता छे। अरे बौआ, हम बुझै छी अहाँके दुख कि अहाँके ओ करैत हैत एना, हम कहाँ कहै छी, लेकिन की करबै, ओहन आदमीके के जेतै कहै लए? आइके दुनिआँमे ककरो नीक कहियौ तऽ हमरे चारि गो सुना देतै। ताहि चलते कहली कि भूख लागल या, चलू हम खाना खिया दै छी, दालि भात तरकारी बनेलियै हन, चलू ने खाना खा लेब हमरे लग। हे भगवान! चाची, की बताबू, हमरा कहत कि गाछ कात कर पोखर में हेल के घूमी आ ओतऽ जाबै छियै तैयो एको बेर नाम जचला आ कहते कि तू की कॉलेज जा चौदिन के बता, तू कुछ नहीं कॉलेज जा, तोर मैं तो उल्ली डल्ली गेलो जहाँ जाय के चल। यो बौआ, की करबै, सारा गलती तऽ अहाँके माय के है। नहि ओ एहन कदम उठेतै तऽ अहाँके ओ थोड़े कहित। सही बात आ छै। दुनिया के की छै, दुनिया तऽ ताना मारे में पीछे नहि हटै छै। चलू, अहाँके हम खाना दै छी खिया, खाना पीना खा लेब। गेल छलियै बलोक, चूना लाल के जे राशन कार्ड में जे नाम नहि छलै से नाम जोड़ाबै लए गेल छलियै, लेकिन ब्लॉके बंद छलै। की कहै छी, टाइम पर कोनो काज नहि होय एकर। ये कहाँ गेलियै? ये कहाँ गेली? कथी कहै छियै? आइए रास्ता में मास्टर साहब मिलले छै, कहलकै जे आपका बेटा जो है स्कूल नहीं जाता है, तऽ कतऽ गेलै? स्कूल जाओ के स्कूल जाला 10 बेर भोरे से कहलियै। हमरा कहै छै स्कूल जाके हम कथी करब? आ हमरा देह हाथ झोड़ देलक, हमरा चक्कर आ गेल छल, हम गिर गेल छलियै, समझलियै? बाप रे बाप! आइए नानटा धिया पुता यहाँ के नहीं समरै है का? ओ नहीं। नहीं समरै है। ओ नानटा के है? हाँ? ओना कहम जे यहाँ के कहली जकर पहिलुकी माय तऽ जे भागे गेलै छोड़ि कऽ, आ ताहि दुआरे अहाँके बियाह कऽ लेलियन ताकि ओकरा पढ़ाइ लिखाइमे दिक्कत नहि होय, देख रेखमे दिक्कत नहि होय, आ से यहाँ ओकरा छोड़ै छै फ्री। कथी देखू? आँय, भरि दिन ओ बदमाशी करैत रहियै अंगना में। अहाँ तऽ झूठ फराक बोल के हमरा से बियाह केलियै। अहाँ कहलियै जे हमरा एगो बच्चो है, भगला के भगले सौतीन हमरा गला में एगो ढोल बन्हा गेल ओकर अच्छा कर। अच्छा, हल्ला नहि करू, हल्ला नहि करू। कथी हल्ला नहि करू? अहाँ संगे बदतमीजी केलक हन? हाँ। आँय, बुझियौ ओहि सरवा के ई मजाल जे पढ़े ला कहतै ओकरा माय तऽ ओकरा माय से लड़ि बैठतै, आ यहाँ गाड़ियो बात देलक हन, मारबो पीटबो। सतवा सतेली, सतवे सतेली होइ छै, समझलियै? ओकरा केतबो बौआ दाइ करबै तैयो ओ अपन नहि होय वाला होइ छै, बुझलियै? अच्छा ठीक है, ठीक है, अतने पर रहो। सरवा जहाँ होतै तहाँ से खोज कऽ तब तो मार मारबै जे पिट्ठी के लाल कऽ देबै हम, पिट्ठी के लाल। अते बोलबा है? हम्म? केतबो सतवा के अपन कऽ देबै ने तऽ अपन नहि होय वाला है, सतवा सतवे रहै है कर। कहली कि तरकारी भात केहन लागल हमरा अंगना के? बड़ सुन्दर चाची, चना के तरकारी बनेलहुँ, बड़ सुन्दर लागल हमरा, बीच बीच के लए खाइ छी। अच्छा खाओ, भरि पेट खाओ, आओर लेब तऽ आरो छै, आरो देब, भरि पेट खाओ। हाँ चाची, मांगि लेब। की कहू चाची, हे लाइटोमे नहि देलक खाइ लए, ये नोत भूखल छी एखन तक। बिनसरोमे मांगलू तऽ माले लए डोलल माल के पकड़ के आ छोड़े ठेल देलक हमरा बाल। की कहै छी? हे भगवान! केहन केहन लोक होइ छै आइ कहू तऽ। अरे नहि जलमेन छै तऽ की भऽ गेलै, आखिर तऽ माय छै औरत, समझैके चाही कि बच्चा तऽ भगवानके रूप होइ छै। आँय, अरे आनोके आन खिया दै छै बाल बच्चाके। एकरा देखलियै कानैत तऽ हमरा करेजा दहलि उठल कि बच्चा कानि रहल छै आ केहन निदर्दी छै। आ ओ तऽ छोड़ू, सबसे सब तऽ जलमेलकै धोछी निर्झामी कहाँ गेलै से नहि जाय। धोछियाके एतनो दिमाग भेल है कि जलमायल बेटाके जे छै छोड़ि कऽ हम भागै छी अपना शौक शृंगार पूरा करै लए। आँय, आ बच्चा जे छै भरि राति खाना पीना नहि खाए रे बाबू, खाओ खाओ भरि पेट खाओ, आर लेब तऽ आरो देब हम। आ हे कहली कि बात सब अहाँ अपना पप्पाके नहि कहै छियै एना जे मारै पीटै है? ए चाची की कहिए, कहबो कले छियै ने तऽ हमरा बात के मुजले नहि दैत रहे। कोई तू यहाँ गलत छी, तू कुछ केने अभी ते तुला मारलको, आ हमरे उन तले टोपी लगे गज के घीच दे आ मार पे दे। कहै छै माय तऽ माय, बापो एगो एगो एहन भऽ जाइ छै जे बापो अपने मनमे मगन छै। अरे ओ कऽ लेलकै बियाह तऽ इहो जाकऽ कऽ लेलकै, आ जलमेलकै तकरा छोड़ि देलकै, कनिको माया नहि छै। के नहि जाने केहन केहन लोक होइ छै एहि दुनिया। वाली भौजी, अरे अब तोरी में ई सरबा अतै आके खा रहले हां रे। रे पर चट्टा लबर चट्टा। यो बौआ, अरे अपना घर में खाना पीना नहीं है तो यहाँ तू आके खा रहली हां? हैं यो ठोर बाबू। और ई की देख रहल छियै, की देख रहल छियै? हम बच्चा सबके परकाबै छी अपना घर में। केहन बात आँय? बाजै छी यौ? आँय, परकाबै छै उ बच्चा हमर बच्चा नहि छै? आँय कहू। भरि गाँव से खोज के एलियै, अंगना घर में नहीं छली। ई ई पूरा फरा रहे घर छोड़ के। आँय बुझते घरे घरे छुछुआ छुछुआ खाय पिए का। यौ बौआ, हम तऽ ई कानैत अबै छलियै तऽ रस्ता पर हमरा मिललै तऽ हम कहलियै जान की जे केओ गिरा उरा देलकै, माटि टाटि लागल छै। हम कहलियै जे बौआ की भेल? तऽ कहलकै जे अहाँके कनिए दिया दोसर की वाली जे है तकरा दिया। कहलकै जे हमरा चाची बड्ड मारि मारलक हन, हमरा खाय पिए ला नहि दैया, भरि दिन काम धंधा करबाबे। यौ बौआ बता छी अहाँ, आ ये उ हमर नवकी भऽ गेल एकरा मारतै? आँय हे भगवान, एहन भऽ नहि सकै है यो। तऽ उ बच्चा झूठ बजतै? आँय, अगर मानै छै कि अहाँके पहिलुक की बहु एक तऽ गलती केलकै जे उ चलि गेल, आ उ चलि गेल तऽ दोसर गलती अहाँ केली कि दोसर बियाह कऽ लेली। यौ कऽ लेली तऽ कम से कम बच्चा पर तऽ दरेग राखू। रे तऽ केहन छी पहिलुका अहाँ बहु सब? हमर भाग गेल दोसरा संगे तऽ उएह चलते ने दोसर का बहु हम केलियै जे ताकि एकरा बढ़िया जकाँ देख रेख करै, पालन पोषण करै। तऽ अगर आइ तऽ जे ओ किया मारतै? अगर जे देख रेख करितै तऽ ई बच्चा एना कलटतै खेला? अहाँ बताउ ने, आँय एना बिलटतै? अच्छा देख लियौ ओकर मुँह खेला तंग जे छलै कलटै है? तऽ आँय खेला नहि कलटैया तऽ कहै छै रे। 2 दिन से खेला हमरा नहि आ तू मिले। आ तू अपने से पूछे हमरा रे, की सुनै छौ रे? तोरा खेला नहीं देहो का नवकी में? बौआ नहि दे रहा, नहि मारब। मारले कली हमरा तबे ने गले गले मारै हां। कुछ कह छै तऽ तू हमरा माला जाग तऽ हम ककरा के दे कहला तू का ना। रे तो जब एहन बात हो त हमरा तू कहला किया नहीं जे बाबू एहन बात है का? अरे कहत के ना, उ तऽ डर से नहि कहै छै। आँय, अहूँके जे छै अहाँके कनिया चढ़ा बढ़ा दैया, जएह बात कहैया वएह बात पतिया दै छै। अखन हैया वएह डंटा लऽ कऽ खोजने घुरै छै मारै लए। अखन जे हम नहि समझैती अहाँ तऽ धऽ कऽ ओहि बच्चाके दागि दितियै बढ़िआँ से। पूछियो नहीं दे भौजी, अहाँ कहलियै तब जाके हम बात बुझलियै हन। एहि छड़ा के मुँह सुनलियै तब बात पता लगलै, नहि तऽ हम किया बुझलियै ई नहि सब कहै बात छी कि कोनो बात के जे छै कनि बुझि ली तहन बाल बच्चा के मारी पीटी। आँय, एक तऽ उ अत्याचार करै छै, दोसर अहाँ अत्याचार करै। अरे उ बच्चा कतऽ होकर रहतै यौ, कतऽ? ओहिमे ओकर की दोष छै? आँय, पैदा केलियै अहाँ सब लेकिन भोगि रहल यऽ उ, ओहिमे ओकर की दोष छै? ठीक है, ठीक है, अहाँ सब बात कहलियै ना, अकरा मुँह सुनलियै ना, अखने मौगी से पूछै छी हम। जाय चल चल दस जा। नहीं मारबे बौआ। मारे तो ना, हमरा तू के कहले? आय नहीं मारियो यो बौआ। इएह से बच्चा खराब हो जाइ छै, बुझलियै यौ? कहै छै माय बाप से नीक सीख मिलै छै। आँय, आ माय बाप जे छै कहै छै आइके दुनियामे बाल बच्चा कुत्ता बिलाइ बनि जाइ छै। बाल बच्चा कुत्ता बिलाइ नहि होइ छै, कियाकि गार्जियन ही कुत्ता बिलाइ बना छै। अरे नीक से पेश एबै तऽ किया नहि बच्चाके नीक ज्ञान मिलतै? आ अगर गलत पेश एबै तऽ बच्चा गलते लाइन ने पकड़त। ताहि चलते मारियो नहि। अरे माय चलि गेलै तऽ की भऽ गेलै? एगो एगो बाप एहन होइ छै जे मायके दर्द दै छै। ठीके लेकिन कहै अहाँ छै तऽ भौजी। दुनू तीनू मिल ठीके कऽ वएह कहै कर छै। ले, कतऽ भऽ कऽ रहतै ई? हम तऽ निर्मूल्य एकरा छोड़ि देलियै फ्री जे मैं तोरा देख रेख करतौ, आ से देखियौ कहाँ दून एकरा मारे न खाय लै। चल रे। हे नहि नहीं मारबौ। हाँ चल, खत्म। बौआ यौ, नहि मारबै यौ। बुझो केहन केहन औरत होइ छै जे जलमा लै छै आ छोड़ि दै छै। एहि बच्चा पर की पड़तै? लाल रे चुनालाल, या बैग पकड़, बैग पकड़। आज दिन के बाद हम सुई ला नहीं चाहे छी जे जे स्कूल जाए से ना नखरा देखा रहल हैं चुनालाल। ठीक है। है ना? ठीक जो है। आज दिन के बाद मैं कुछो कहता तो ओकरा से झगड़ा नहीं करे के है आ ना कोनो बात कहे के है। अब बी ए पास हो जाते हैं। नहीं कर इंजीनियर बड़का। आ चुप रहो, चुप रहो वहाँ। तो वही तो कहै छै आउ बी ए तब पास नहि कऽ के छी। इंजीनियर हो जाए। जो जो सुहर दे मुँह से पढ़ के जो। ठीक है बाबू, जाय गेलै आय आ यहाँ कोन मन से ओकरा कहै छै जे उ नहि जाइत रहै का आय? अहाँ के बात माने या हमर बात नहीं माने, समझलियै? बुझियौ बुझियौ, हम कथी कऽ देलियै ये? हम कथी कऽ देलियै चलि गेलै के पढ़ै लए? अहाँ के समझे के हमर बाबू है, हमरा तो समझो सतवा माय है, त हमर बात माने या। हम तो कहै छी त हमरा दुगो गारि बात दे दैया। ई सतवा कठवा वाला बात कतऽ से लै बीच में ये? तो एलै ना कोनो हमर बच्चा है जो हमर बात मानब? बुझियौ बुझियौ कोन भावना ई मन में रखने है ये। अपन बेटा नहीं तो ओकरा मान दान करबै तऽ ओहो नहीं अहाँके अपन माय समझा। नहीं नहीं, हम तो ओकरा चुली के खोरनाठी से मारे छियै, हम मानदान करै छी, खाली अहाँ मानदान करै छियै ओकरा। हम नहि कहै छी बौआ रे पढ़ै जो, त हमरा कहत हे हम किया जाउ पढ़े, तोर बात किया मानू? अहाँ से खाली हम बाते नहीं करब, अहाँ एकटा बात के 10टा बात बना दै छियै का। हैं हम क्या तऽ हुआ है हम घर में? 10 गो बात बननी छियै, हमर चाल लहर नहीं ठीक छै सेहो कहि दिअ ना। हमर बात अहाँके एकदमे नहीं सोहाई है, एकदमे नहीं अहाँके सोहाई है। हमर बात नहीं सोहाई है, समझलियै? अहाँ हमरा बारे में खाली बुरा भला सोचैत रहै छी। एहि के मतलब अहाँ घर नहीं रहै छी तऽ अहाँके बेटा के मारै छी, गारि दै छी, एहि के हम झूठ बोललियै? इएह बताउ अहाँ हमरा। रे हम सुनली हम तें दुआरे कहै छी, हम अपना आँखि से नहीं देखै लेकिन सुनली हम तें दुआरे कहि रहल छी अहाँके। कथी अहाँ सुनलियै? आँय? आँय? कथी कह दूना सुनलियै? ओकरा खाय ला नहीं दै छै का, आँय? ओकरा मारै गदैया पीटै छै गदैया का। देखितै बजार खसुआ के केना गेलै, कहै छै जे खाय ला नहि दै छै। गे अपना हाथ से खियबै छियै दूध रोटी अथी कथी कहै छै खीर कुछो बनबै छै तऽ अपना हाथ से बौआ रे खा ले आ साग लगौना केना आगि तें लगा दुआरे देलकै छड़ा हँ? पुतर भऽ के आँय? कोनै छलै का जे हमरा माय देखे नहीं चाहैया, माय मारै है पीटै है, खाय ला नहीं दै है का। ये अहाँ जेना झूठ बोल के जे हमरा से बियाह कलियै तऽ अहें के बच्चा ने है, वो तऽ जो सतवा कटवा केकर भेलै आजकल के दुनिया में जे हमर हो जतै? हम तऽ अपन गर्दन कटा लेबै ने सतवा बच्चा, तऽ सतवा बच्चा हमर नहीं होय वाला है, समझलियै? ताहि के लिए अहाँ रहू, अहाँ के बेटा रह, हम जाइ छी अपना घर में आराम करे ला, रहू। हाँ जाओ आराम करू, हमरा ई अपने से अपना बेटा के देखे पड़त। अहाँ पर जे भरोसा करबै हमरा बेटा के यहाँ मारि देब। कहलहुँ कि अहाँ काज पर से चल एलियै तऽ खाना पीना खा के आराम करू, हमरा आबे में लेट होत, हम जाइ छी कनी फेशियल कराबे ब्यूटी पार्लर। हाँ ये कनिया। हाँ, ठीक ये छै, राखू। ये गेदाय गेदाय, ई तऽ चूना लाल के म्यान लागे छै। कनिया ये कनि चश्मा निकालियो तऽ। बुझियौ हम कहै छियै कि हमर नजरके धोखा भऽ गेलै, लेकिन अहाँके तऽ भेषे भूषा बदलि गेल। आइये अहाँ तऽ पूरा चेंज भऽ गेलियै। अरे चेंज होतै चेंज ने। किया नहि हो, कियाकि अहाँ तऽ बड़का घरमे बियाह केलियै हन ताहि चलते। जब अहाँके सब कुछ पते यऽ तऽ किया अंठिया के पूछै छियै? अंठिया कऽ पूछब नहि, जहन एगो अहाँके बाल बच्चा जन्मायल है आ तकरा छोड़ि कऽ जे छै अहाँ दोसर विवाह कऽ लेलियै, अपन शौक सोगारत पूरा करै छी आ ओ बच्चा जे छै बिलटल फिरैए, से अहाँके कनिको दिमाग है? आँय, एहि मायके ममता नहि जागैए अहाँके ऊपर? आँय, अरे ओहो दिन देखलियै यऽ लेढ़ायल भुतलायल जे छै सड़क पर कनैत आ चिचियाइत जाइ छलैए, आ तहन जे छै हमरा मिललै हन तब पुछलियै बौआ की भेलौ गिर गेलही? तऽ कहै छै कि हमरा सौतेली माय बड्ड मारि मारलक हन आ मारि कनै छलै। आइये जहन ओहि बच्चाके बात सुनि कऽ हमरा करेजा दहलि गेल। तऽ अहाँ तऽ जन्मदिन छियै, केहन छी अहाँ ये? अहाँके बाल बच्चा पर नहि ध्यान यऽ? आँय, तऽ हम की करू, हमरो मजबूरी छलै ने, कते दिन ओ घरमे दुख कटतियै, उहे ला हम उमर दवा के छोड़ के हिनका से बियाह कर लेलियै। हाँ तऽ अहाँ अहिना आइ दोसर केली, काल्हि तेसर करू, परसू चौथा कऽ लेब, अहिना बियाह केने जाउ। अहाँ अलगे बियाह कऽ लेलियै, अहाँके सएह जे छै अलगे बियाह कऽ दोसर सौतेली माय लऽ एलै आ ओ माय जे छै रोज दिन ओकरासँ खटबाबै छै, मारै छै पीटै छै, एतऽ तक कि खाय पियै लए नहि दै छै। आँय, अरे माया नहि यऽ? अरे ओ तऽ सौतेली छै तऽ बुझै छै कि ओ नहि नहि किछो करै छै कि ओकर जलमल नहि छै, लेकिन अहाँके तऽ जलमल यऽ, अहाँके बच्चा पर दरेग नहि आबैए ये? आँय कहू तऽ, अरे ओहि दिन देखलियै हन कानै छलैए, माटि टाटि पूरा गिरल पड़ल, जान ओंघरा कऽ पिटने छलैए कि कतहु गिरल छलैए। आ ओकरा देख कऽ हमरा दिल दहलि गेल, कानै छलैए जे आँय। अरे बाँझ आदमी देखै छियै बाल बच्चा लए कते कलटै छै। अहाँ जन्मा कऽ ओहि बच्चाके एना रन बन बिलटि रहल छै, ने बाप दै छै कि कोनो चीज खाय पी लए, ने माय दै छै। अहाँके तऽ कमसँ कम सोचबाक चाही कि अहाँके जन्मल यऽ। आइ बाल बच्चाके किछु होइ छै तऽ आदमीके मायके मुँहसँ आह निकलै छै कि हमरा बच्चाके चोट लागि गेल। बाल बच्चा कते कठिनसँ होइ छै, आ से अहाँ केना ई दर्द भूलि गेलियै आँय? तऽ दीदी अहूँ तऽ देखै छलियै ने कि मोटट्टी के घर में कतेक दुख काटे छलियै। अरे दुख काटे छलियै ताहि के मतलब की आँय? ओकरा छोड़ कऽ दोसर कलू तेसर कलू चारिटा पाँचटा बियाह केने जाउ, ओहि बच्चा पर की हेतै आँय? कहै छै जन्मा दिया कुत्ता के बच्चा तोरा फेंक दिया। आ ये औरत उ होइ छै जे नून रोटी खा कऽ अपना घरमे रहै छै, मान मर्यादामे रहै छै आँय, ताकि 10 गो सैं करै से कथी नीक कहाइ छै? 10 गो नामके सेनुर लगेलासँ कथी अहाँ अमीर कहायब आँय? आइ अमीरसँ बियाह कऽ लेलियै, काल्हि ओहो दुख देत, ओकरो छोड़ि कऽ चलि जायत, तेसर कऽ लेब, चौथा कऽ लेब, कते बियाह करब ये कनिया आँय? कमसँ कम ओहि बच्चापर तऽ माया नहि आबैए अहाँके? दीदी हमरो मजबूरी छै, हम ओकरा लेके घर में नहीं जा सकै छियै। अरे कोन एहन मजबूरी है जे मजबूरी के कारण जे छै अहाँ अपन जन्मायल बच्चा के छोड़ने छियै, त्यागने छियै? कोन अहाँके एहन मन मजबूरी है? इएह ने कि शौक सोघारत अहाँके पूरा नहि होइए, ताहिके कारण कि अहाँ अपन जन्मायल बच्चा के छोड़ि देबै आँय? अरे हमहूँ देखने छी जे अहाँ गोइठा पाथै छली, जरन बीछ कऽ लबै छली आ करै छली, तऽ ओ एगो इज्जत छलै कि अपना घरमे जे छै गरीबी छी। आइ हमरे सबके देख लिअ, भले गरीब छी लेकिन अपना बाल बच्चाके समेट कऽ रखै छी। ये दुख केकरा नहि होइ छै? दुखे काटि कऽ तऽ आदमी आगे बढ़ै छै। की पता भविष्यमे आगे हमरा अगर की पता अहाँ दुखे कटिते ओहि बच्चाके लागि कऽ भविष्यमे आगे अहाँके दिन बढ़िआँ होइ आँय। ओ बात तो अहाँ सही कहलियै दीदी, लेकिन बात तऽ ई छै कि हमर घरवाला चुनलाल के नहीं मानत अपन बेटा। अरे घरवाला के जाय दियौ ने, उ किया मानते? उ तऽ माने छै उ अहाँके जन्मल यऽ तऽ अहाँ ने समेटबै, उ किया रखतै? अहाँ जे अगर रखि लेबै तऽ उ किया नहि रखतै आँय? अहाँके अगर माया जगतै, अहाँ जे लऽ जेबै तऽ उ किया नहि रखतै? ई अगर कहै छथिन तऽ आइ हम अपन घरवाला से बात करबै, नहीं हेतै तऽ हम चुनालाल के अपने पास लऽ अयबै, अपने पास लऽ अयबै। मीना की बच्चा चिलुली आले दुगो जामुन गिला, मीना की बच्चा चिलुली आले दुगो जामुन गिला, आ लाली गिले बे कमला बहुले। बेटा हाँ तो हमला नंग भाग जो, हमला नंग नहीं आ तू। बउआ बउआ चुनालाल बउआ, हम तोरा माय छियो और तू हमरा केना बिसर गेली? बउआ हम तोरा लऽ जाय लालियो हन। हट, कौन में कौन में हाँ जब एतबे पलवा ले तो तोला हमर तो तू अपना छात हमला लऽ जैते, आ तू की केला हमला ओतऽ छोड़ देला, आ तू दोसर मर्दबा के साथे तू चल गेला। हाँ तोला तो छला में आवे के चाही, जब हमर बाबू छेबे चले तो दोसर मर्दबा के साथ जाय के कौन तोर जरूरी छलो? हाँ बेटा हम कतेक दिन घर में दुख काटती है बोल? हाँ उ सब चिंता नहीं कर, कहला कि आए के बाद से तो जिंदगी खुशहाल हो जतो। तू चल हमरा साथे चल बउआ। हम नहीं जा सके छो तोला साथे। हम तोरा तो नहीं छोड़बो बउआ। नहीं, हम जब तक अपन बाबू के नहीं पूछबे तब तक हम तोला साथे नहीं जा सके छो। अरे कितना टाइम और लगेगा? क्या हुआ, क्या बोल रहा है? देखियो ना कि हमरा साथे जाला नहीं तैयार छे। तो नहीं जाने के लिए तैयार तो छोड़ ना, क्यों जान के जपाल अपने माथा पर लेना चाहते? चलो हमरा नहीं छोड़बे। नहीं नहीं बउआ चल ना तू। हम कहलियो नहीं, एक बार कह देलियो हम जब तक अपना बाबू से नहीं पूछबे तब तक हम ककरो साथे नहीं जा सके छियो। ताहि दुआरे हम जब तक बाबू से नहीं पूछब तब तक नहीं जेबो तोला साथे। सुनू कनी 2 मिनट लग घर चलू, पूछ ले छिए तभी छोड़ा जाना तैयार होते। ओ my God, मैं कहाँ आकर फंस गया। देखो मैं नहीं जाऊंगा, वहाँ जाएगा फिर तुम्हारा पति जो है कुछ से कुछ बोलेगा तो हमको गुस्सा आ जाएगा, फिर मारने लग शुरू कर देंगे हम उसको। सुनू ना बात के समझे के कोशिश करू, हम एकरा ई घर में नहीं छोड़बे। अच्छा ठीक है ठीक है, लेकिन हम अंदर नहीं जाएंगे, बाहर ही रहेंगे, तू अपना बात करके आना। चल बेटा पप्पा राजी होतो तो जेबी ना? हाँ जब जेबी ना? अगर पप्पा हमरा कह देलको ठीक है तू चल जो, तो हम तोरा साथे जाय ले तैयार छी। चल हमर बेटा चल। ठीक चलो। लोक सब कहै है कि धिया पुता जे भगवान के रूप होइ है का, ताहि दुआरे ओकरा जे नीक से मानदान करियौ, नीक से खुआबियौ, नीक से पियबियौ, तब ने जे अहाँके जे माय कहत आ हमरा बाबू कहतै। नहीं नहीं, नीक से खियबै पिबै नहीं छियै, ओकरा की करै छै, लाते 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 मारै छै आ तब खियबै छियै। फेर देखियौ, फेर देखियौ, यहाँ पर अहाँके सतुआ वाला बात जे कहि देब तऽ रोख लागि जायत का, रोख लागि जायत। की अहाँ सतुआ वाला बात कहबैया? हम कथी सतुआ लेखन ओकरा करै छी से? अरे हमरा कहे के मतलब है कि अखनी पढ़े ला गेल है ओ स्कूल, आ स्कूल से जे एतै तऽ अहाँ की खाय ला देबै ओकरा? की खाय ला देबै? भोरे जे दालि भात बनेने छलियै से खियबै। देख देख, इएह बात ना गलत है कि इएह बात ना गलत है। ई ओकरा गरम गरम जे है कम से कम मखान के खीर बनबियौ, नहीं तऽ सेवइये बना दियौ, नहीं तऽ साबुरदाने बना दियौ। ई ना भेलै माय के अथी। आहा, आँय? सेवई के खीर बना दियौ, कनका मखान के खीर। भुट्टा जहाँ के परवाह है ना, जे हमरा बेटा के नहीं देख रेख होइया तऽ पहिल की बहू के लिया बोला के छान छान का खिया तुम धैया। ये कहाँ से ते पहिलुकी? पहिलुकी कहाँ उड़ से? के ली नहीं आब, जाओ ना उड़ के लिया। धोतिया भाग ले दोता सब। बाबू आबि गेलै, आबि गेलै। बौआ, हाँ। एला पढ़ के स्कूल से। हाँ बाबू, देखक ना। सुनो, उ एलै। तुमको जो भी बात करना है जाके बात कर लो, हम यहीं पे खड़ा रहते हैं। ठीक छै। ठीक है, जाओ। देखक ना, उ एला। ओ तऽ ई एलौ हन, आब कथी लए एलै हे तऽ परो? ई तऽ गेलै ई अरवा भतरवा के संगे मजा लूटे ले। आँय, ई बाल बोध के छोड़ के आ गली तू अरवा भतरवा संगे तू राज भऽ गेलै गे, राज भऽ गेलै। हाँ, हम एतऽ रहै ला नहि एलौ हन, हम अपन बेटा चुनालाल के लऽ जाय एलौ हन। ओ कहाँ दुन अब जाके तोरा माया उ बजलौ हन अपना बेटा के प्रति, लेकिन जखनी भगली अरवा भतरवा के संगे तखनी तोरा नहीं बुझेलौ का जे कम संतान है। अभी समझा लो उसको, नहीं तो जान से मार देंगे। बोलो मेरा नाम नहीं लेने रे, तुम समझ जाओ, तुम, हाँ, तुम उंगली समझ हटा के जाओ। रखो, उंगली हटा के तुम रखो। को- आंख तुमको निकालेंगे यहाँ। तुम क्या समझता है? तुमको आंख निकालेंगे। अरे कोई समझता है, अभी उठा लेंगे यहाँ से। हाँ, तो उठा लेंगे। और नहीं तो क्या? तुमको उठवा देंगे। तुमको उठा लेंगे। तुमको उठवा उठवा देंगे। लेंगे। ये शांत रहो ना। अला कमीना कहीं के बहू को कमीना फुसला तू लिया, होगा पकड़ रे, लिया। चूतिया तू हैं? होगा, मोगा तू होगा। फंसा के लेके भाग गया हमको बहू के, फंसा के लेके भाग गया। जो हाथ मुंह बंद रखू। गे गे बेलजिया, तो ये संसार मौकी के छिहत्तरी को है, है जे अपन घर वाला ने पसंद पड़ो, आ ये रफा तो निकल लगोगे, ये रफा तो निकल लगला। जवान संभाल के बात करू हां। तो हमर नाक कटा के चल गेला, पगड़ी खसा के तू चल गेला का। सब इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिला देला। तू गलती कर दिया हम। आ या एला तू बेटा के लिए ला। हां लो जेबे हम एकरा। जब वैसा में वो बात समझने रहती तो तू आई बाल के छोड़ के जेबे न करती, जेबे न करती का। छोड़बो नहीं, हाँ छोड़बो नहीं, यहाँ सरबा के सब चले बा एक रे। रास लीला अगना में कर छै, रास लीला नटुआ के नाच हम तो देख रहल छी बैठ के की की होय छै हियां पर। बाप रे बाप, बाप रे बाप, देखन ई लच्छिलकी वाला साड़ी हाथ में बैग टांग लेलक। आँय हमरा बजा बोल छलै कि एकरा शौखे ने पूरा होइ छलै जे भतरवा से करे के बियाह, भतरवा से तें दुआरे शौख पूरा करै छगे, तें दुआरे। तो कते दिन हम ई टट्टी के घर में रहती रहा, हाँ? त कहती अपना माय बाप के कि हमरा कोठा वाला घर में करवा दे बाबू, हम गरीबा घर में नहीं जाए। हमरा ओते कुछ नहीं सुनाई के, हम सुनाए लगे तो लो जेबै, तो लो जेबै। तू लो जेबही? हां, हम लो जेबै। ये तोरा बात पर हम अपने बेटा के जाए एक डेग गाड़ी ने बहे देबै हम, एक डेग नहीं। हमहूँ बाबू, देखै छियै। बाबू हम नहीं जेबै अगला जाते, हम तो ले जाते नहीं बाबा, बाबा। तोरा कोई कीमत पर यहाँ से हम नहीं जाए देबो। मर्दा भाई यहाँ कथी कहै छियौ? एनी सुन, एनी सुन। कथी कहै छौ, कथी कहै छौ? कहै छै ले जाए तऽ ले जा दही, हमरा नहि बच्चा होतै, हमरा तुरन्ते होतै धिया पुता, उएह तोर घर द्वार के बारिश बनतौ, समझली? एकरा जाइ है तऽ जाइ दही, समझली? ई कथी तू बतियाइ छक? ना। कथी बतियाइ छक? हम ठीक नहीं बात जेबै कहलियै। बाबू, नहीं जेबै। अपन संतान के हम जा दिए छक? जा, बौआ, छोड़ो ओकरा, छोड़ो। बाबू, छोड़ हमरा बेटा के, छोड़। हम अपना बेटा के कीमत पर तो नहीं जाए देबो। छोड़ू ना। तोरा हम नहीं लऽ जाए देबो अपना बेटा के। जे बौआ, हमरा घर में बच्चा लेखन किया बौआ, चुना ला। बौआ हमर उठ। नहीं, हम नहीं जेबै बाबू, नहीं जेबै बाबू, नहीं जेबै। चल, चल, चल। हम नहीं जेबै। छोड़ू ना जनुआ। बच्चा को छोड़ो ना। क्या तुम अपना सिर को हरासमेंट कर रही हो? इतना अच्छा तुमको मेकअप करवाए थे, साड़ी पहनाते और सबको तुम तहस नहस करके रख दी, हैं? हम अपने बेटे को नहीं छोड़ेंगे, चलो। क्या हुआ बेटा को नहीं छोड़ेंगे, साला किसान का जनवा फजलवा को लिया आया, नहीं छोड़ेंगे। चुना लाल बेटा। बाप रे बाप, लोर झोर जे झर नहीं हता तखनो जे चुन्ना लाल बेटा, चुन्ना लाल बेटा। हम आगू में छै जे नजरे नहि आबै छियै, हमरा बाल बच्चा नहि होतै तऽ उ नहि एकरा पप्पा कहतै। हम बेटा के बिना केना रहब, केना रहब अपना बेटा के बिना? अंगना में रहै छै तऽ बेटा हमर ढुनमुन ढुनमुन करै छै। बाप रे भाई, ओते लोर झोर किया बहबै छियै? आँय, हमरा बाल बच्चा ते हमरा बेटा होती तऽ अहाँके पापा पापा का सब चूना लाल के भूल जेबै अहाँ, समझलियै? चुपचाप सुतू। अहाँके होतै तऽ तब ने, लेकिन ओ हमर संतान। हाँ, कथी संतान? न जाए न ओकरा घर में केना के रखते की बड़ा निमन से रहते ओकरा घर में। हमरो बड़ा माथा के बोझ छल हो गेल, परेशान परेशान जनुआ बच्चा के लेकर हम भे गेल छलियै। अपन बच्चा रहत अपना लेखन हमरो तऽ कहत मम्मी नहियो कुछो करते, कहत मम्मी ई देलक उ देलक, आ उ तऽ चौबीसो घंटा झगड़े लगबै छलै, झगड़ लगौना नहि तऽ भने चलि गेली। हमरा तऽ लाखो गुना भेल जे चलि गेली। अहाँ बेसी माथा पर हाथ दऽ के नहि झकू, समझलियै? आब सुतू, पहिले कहि दियौ। अहाँके तऽ करे जाउ नहि तऽ ठंडा गेल होत जे हमर देख बेटा चलि गेल तऽ। देख लियै, अभियो फेर ओहे बात सोचै छी। अहाँके सुतै के मन सुतै कि नहि बताउ, सुतू। कते सुंदर घर छै ने। आ ये देखी टाइल्स ओतऽ छलै तऽ कते दुखमे रहै छलियै। आ यो देखी ई छै डाइनिंग टेबल आ ई छै काठ के चेयर, समझलिए? पानी चाहिए आपको? नहीं नहीं, बस हो गया। ठीक है, चल अंदर रूम में चल, तोरा सोफा पर बैठाबै छै। की किया गुसल छ बउआ रे? बाज ना, देखी कुछ खेबो करबी? एता बैस। की खेतै हमर बउआ? मैगी बना दू? की भेलो, बाज ना। माय। हाँ। तोरा छै एगो बात हम पूछे ला चाहे छियो। पूछ ना। हमरा ई छोपा वाला कुर्सी नहीं चाहिए, हमरा ई छोपा वाला बेड नहीं चाहिए छूते ला, हमरा एते बड़का टीवी नहीं चाहिए, आ एते बड़का घर नहीं चाहिए हमरा। तो तोरा की चाहिए? माय, तोरा एकेटा बात कहबो कि हमरा जे चाल छै माइते के घर नीक छै। तोरा से पूछे ला चाहे छियो, एहन कोन कमी छलै हमरा बाबू में जे तू बाबू के छोड़ के आ ई तकला मलदाबा के साथे तू बियाह कऽ लेली? देख बेटा, तोर बाबूजी बड गरीब छौ आ ओतऽ हमर गुजारा नहीं होतै, उहे दुआरे हम हिनका से बियाह कऽ लेलियै। माय, हम जानै छियै कि बाबू बहुत गरीब छै आ जे इंसान के साथे तू रहै छी ओ बहुत पैसा वाला छै, लेकिन जे इज्जत ओहि दुनियामे सुकून मिलै छै ने, ओ एहि दुनियामे नहि नीक लागै छै माय, नहि नीक लागै छै। आइ तू गलती केली, लेकिन ओकर पछताव हम भोगै छियै, बेइज्जती हम सुनै छियै। कतहु गाँव घरमे घुमै लए गेलहुँ तऽ कहलक लोक सब, हैया देखी लो जनुआ चला जा रहल छै, हैया उल्लीके बेटा जा रहल छै, अकले माय उलहन के भागि गेलै, एहन छै ओहन छै अकल माय, तरह तरहके लोक सब ताना मारैया हमरा। तू तऽ अपन जिंदगी कहुना जी लेबी, लेकिन हमर भविष्यके बारेमे सोची, हमर जिंदगीके बारेमे सोची, लेकिन तू नहि सोचै छै। आइ काल्हि भऽ कऽ हम बला एबै, अगर हमरा शादी बियाह हेतै, कल कुटुम जब हेतै तऽ की करतै? हैया देखी उल्ली के बेटा ये है, ओकरे बेटा के बियाह होए, अंजनुआ के बेटा ये एना है हुए, तरह तरह के लोग जब हमरा ताना मारलक, हम जी पेबै? तू यहाँ कह तऽ माय, जी पेबै? नहीं बेटा, तू हमर मजबूरी नहीं समझ रहल छी। की मजबूरी तोरा भऽ गेलो? की भऽ गेलो मजबूरी? आय। तोहर बाबूजी कखनो हमरा घर में नहीं रखथुन, कखनो नहीं। माय, अले हम कहै छियौ ना, तोरा लागतो बाबूजी, तोरा लागतो अगर कोनो बात लगतै तऽ हम बाबूजी के मना लेबै। ताहि दुआरे कहै छौ माय, तू ओतऽ छै चल, तू ओतऽ नहि न अपना घर पर लबे तऽ हमरा अखन तो ओ दिन जब याद आबैए जे तोला कोलामे हम छुति रहै छलहुँ, कते बढ़िआँ लागै छलै। बाबूजीके बिना हमरा तऽ नींदे नहि एतौ, आ तोला बिना माय अगर हम तोला लग रहै छियै तऽ हमरा बाबूजीके याद आयत, आ बाबूजी लग रहै छी तऽ तोहर याद आबैए। तू यहाँ कही में हम कोना जीबै, तू कह ना। देख बेटा, ऐसे बढ़िया तऽ आत्महत्या कऽ ली छे बढ़िया। नहीं। चुप, एहन बात नहीं बोल, चुप। तू ही बोल, कौन मुंह लेके जाएबे हम उनकर सामने? हाँ, कि ना आँख में आँख मिलेबे हम? तू चल हम ला जाते, हम जियो ना तोला कुछ नहीं। अरे क्या हुआ, क्या बोल रहा है यार अंजनुआ? है क्या बोल रहा है, क्या बोल रहा है? ठोट पकड़ेंगे सीधे ऊपर फेंक देंगे, फेंक देंगे सीधे। क्या बोल रहा है? हिम्मत कैसे हुई आपकी मेरे बेटे को हाथ लगाने की? अंजनुआ है वो, माँ जिंदा है उसकी, मरी नहीं है। अरे वाह, तू अपना रंग दिखाने लगी। इसको अंजनुआ नहीं बोलो तो क्या बोलूं? एक माँ के सामने आप उसकी बेटी का इज्जत उछाल रहे हैं और एक माँ चुप रहेगी, ऐसा मैं हरगिज नहीं होने दूंगी। अच्छा, तुम इज्जत के बात करती हो हैं? जो एक पति को छोड़ के दूसरा पति करते, दूसरा को छोड़ के तीसरा, यानी पति ही बदलती रहती हो। बेहाया बेशरम। बेहाया बेशरम आप होंगे, हम नहीं। जो औरत को उल्टा सीधा बोलते हैं, समझे कि नहीं आप? हाँ हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं? हाँ? तुम तो एक नंबर की बच्चा न हो, बच्चा न हो। तुमसे तो अच्छा तो कोई तमाई पर आता है, जो कोठा पर आता है, अपना इज्जत से कमाता है खाता है, लेकिन तुम एकदम गिरी हुई औरत हो, गिरी हुई। हाँ हाँ, गिरे हुए तब हम आपको लगेंगे ही। उस समय गिरे हुए नहीं लगे जब आप मुझे लेने के लिए आए थे, मुझसे शादी की है, मुझे इस घर में लाए, तब गिरे हुए नहीं लगे थे। सुन लेली ना सबटा गप, ए मंदाबा के गप सुन ली ना, जे मंदाबा तोरा एक लती इज्जत नहीं कॉलेज छौ, आ तू वही मंदाबा के घर में लाबे, तोला जलमल के कहो कहो उठा के फेंक देबै हम बाल, ओकरा घर में तू लाबी। अरे मैं पागल थी, मैं पागल थी इस घर में आई, इस अपना पति बनाई, इसके नाम का सिंदूर आपके मांग में नहीं, मैं पागल थी, मैं पागल थी, मैं पागल थी। ताहि दुआरे कहै छौ अखन तो कुछ नहि भेलै, तू चल अखन तू घर चल, तोला जरूर बाबू अपन अपने तो चल, अतः नहीं रह के। हाँ निकल जा सतभक्ति, अब फिर तुम दोबारा इधर इस घर में कदम मत रखना, समझ गई ना? जाते जाते एक बात बोल के जा रही हूँ,